ओए भीमा भैया। हाँ बोलो। हमर बाबू हमरा जते भीम केलकै ना, हाँ हमरा बाबू से 4 गुना घर नीक बना दह, बुझलो? देखै छौ कते बढ़िया बना देलियै, जेहने कहलक तेहने बना देलियै। हाँ, जते दिन लगे, जते दिन लगे, जते दिन लगे, हमरा मतलब नहीं छै। होतै, होतै। जते टका पैसा खर्चा हेतै, बुझलो ना? हाँ। लेकिन हमरा बढ़िया घर होना चाहिए। बढ़िए बना देबै की? ओहि सोचि के देखै छौ नहि अबै छौ तऽ अपना मन से बना देलियै, बढ़िए बना देलियै। हाँ। एकरा कोई नहि काटि सकै है कि हाँ ई खराब है कि नहि। देखै में नीक लगै छै। बाप रे, ए देखा, बुझल ना, हमर घर के पछाड़ियो देखा, खिड़की छोड़ि दियौ। हेतौ। कनिया से गप करे ला। होतौ। जेना कतऽ चलिए जाइ छियै, कोनो काम पर छियै तऽ अंगना नहि एबै, खिड़कीए देख कनिया से बात कए लेबै। हाँ, तऽ खिड़की निकालि देबै। हे समझलिया, हे आबै ने जीरा ले ना, कते काम करते यार। जीरा बना, हमर छियै मालिक की नहि छियै से कह ने। मालिक छ। तब बैठा। हमर बाबू जे छै ने, कहलकै जे छोड़ा के भीन कए देबै तऽ पेटे ने भरतै। कह तऽ, ई घर तोरा बंगला घर जे छै ने, ककरो छै? ककरो नहि छै। भीमा भैया के लेकिन मानऽ पड़तै, मोन कल लुरि छै ने। हाँ, बड़ लुरि है। हमरा सब यहाँ कामे करै छी तऽ की? जते दिना लगे, एकटा लिखनी पढ़नी छूटना नहीं चाहिए। अच्छा। बम्बई स्टाइल के घर बना दे, बम्बई, बुझलो? अच्छा। जलखै अनला ना हमर कनिया? जलखै आनि देलबा, खेलिए। खेलो? हाँ। हाँ, बनबो। हे, अथी जे छै, टाट जे लगाय ह, पछबरिया टाट जे लगाय भीमा भैया। हाँ। ओकरा जे छै से कनि तीन कोनमा स्टाइल से लगाय की। बाप रे, घर तऽ लगै छै मन देखते रही। जब एहिमे दुनू प्राणी सुतबै भैया, तब तोरा आरके नाम लेबौ। ए, बढ़िया बना देलक। काटे बिजला में देबा। कांटी मारना चलो, बीते बीत पर कांटी मारना चलो, आयस करो, हमरा कोनो टेंशन नहीं। बाबू हमर धाक देखै छै हमरा। ए लवन, जीरे लेना। कथी बजले? आ किछो बजलो? चिन्है छै? आँय? चिन्है छियै, बाबू छ, चिन्हबै ना? जीरा ले काम करते कि जीरा ते? तोरा एहिसँ कोन मतलब छ? तोरा एहिसँ कोन मतलब? तोर बाप के छौ ई? हमर छियै, हमर, हमरा बाप के नहि। हमरा बाप के रहे से मे से तऽ भगा देलकै। कोन कोना में कमा के खरीदने छी, देखा तऽ हमरा। ई घर में तोहर मुँह पुरखी नहीं चलता, हम जे कहबै से हेतै। बौआ, हमरे कमेल हम पैर रखने छै, बेसी जे बकर बकर करबे, अखन तऽ भीने केलियौ, बकर बकर जे ओना हेतै, तोहर नहि छूटतौ तऽ घर से निकलि जेबै बौआ। आ तू जे हमरा दादा कमाइ पर जे पैर रखना छौ से आँय? दादा के कमाइ? अरे, दादा के कमाइ तऽ हम जोगा के रखलियौ और जोड़ने छी हम। दादा के कमाइ ओन्हरे तक छलौ, एन्हर हम खरीदने छी। ए अरे किच रे किच करे लिए आयल छै एहिठिना। हे रौ सम्पत। हाँ काका, कह। अरे, खुरपी छुआ बन हुआ। यहाँ सब कहे ले ला तू, जान का मन में तकलीफ है घर छोड़ देते। ए, खुरपी छुआ बन हुआ। तोरा नहीं ने कहै छौ हम आँय? केहन छै ये? कथी हालात करै छै? देखै ई बुढ़बा छी ने। कतऽ से एला? जान सबके किछो रौ। किछो कहै छी। ई की छै रे? एक घंटा में एगो बत्ती ठोकै छी तोरा। तोरा सबके ओना हेतै पैसा चलि आबै छौ। आँय? ले, सुनी यहाँ। हमर जान नहीं है काम करते, बैठले रहते, हम बैठले पैसा तिरबे। तू कथी लेला बजेला? आर तोरी के आइ हमरा बुझल अइ, हम आरो पढ़ाइ तोरी छी। के, आरो सरसों के, आरो माछ के, किछो से किछो बजे आबैत रहतो ना काम। जर चीज सब मछली करबै। तो बेटा तोर फर्ज बनै छल हमरा के फटकारे ला, हमरा ककरो कुछो कहला, आब तोर फर्ज नहीं बनल। बैठू नहीं पर। बेसी बजै छै। हम कहलियै हम बैठबा, बैठू नहि पर। कथी ले बैठबा? हम ले तऽ कहलियै। तोर चौकी नहीं छ, तोरा कुर्सी नहीं छ। दुनू प्राणी हमरो के भिन करला, हमरो के जे मन त बैठबे। ए। नीचा में बैठबे। और मुंह उघारि ले। उघार में नहीं, उघार लिए के कथी करते? देखै छी, देखै छी रौ, तू सब देखै छी खेला एकरा सबके। की करबा काका, आजकल दोसर जमाना छै। हाँ हाँ, हैया हैया, जैसे बात ई पकड़ल के भीमा भैया। जमाना दोसर है, भिन्न करि देलक। आब भिन करि देलह तऽ आब ओकरा सब अपना मन से घर दुआर बनबै है। तोहूँ सब तऽ कोढ़िए छ ने। हाँ कह। एकटा बात कह, तखनी जे हम घर बनबै छी अपना लगत खरच मे, हाँ बाबू के एहिमे किछो बजना चाही। देख से तऽ आब दुनू बाप तऽ केना के की केने सब भिन केलकै, अपना से घर बनबै छ ओ सब तऽ आब तू सब सोच काका सोचते। नहीं तो ई बुढ़वा बसते कथी ल? रौ सुन ने तऽ भीमा। हाँ काका पूछी तऽ एकरा ढौआ कतऽ से लाबै छै से पूछी पहिले। से तऽ कथी आ ढौआ कहै हौ भाई काका, कथी कहै हौ? आ ढौआ ससुराल में जे बकरी देने रहे एक हाथ जे बेचलिए से कतऽ गेल? एक हाथ से तऽ एकोटा नामो निशान छौ बकरी के तऽ? बेच लिए आँय, नामो निशान। ससुराल में खाय ला पुगबे नहि करै छौ, बकरी दै छै। आ भरि साल हमर घर वाला हर जोतल के धान रोपल के कथी ने कर दै छल, सब बिसरि गेल। घर जोतलकै, हा अथी धान रोपलकै से जोड़ै चितै जह तोरा से अपन खर्च भेलै तऽ हमरा एको रुपैआ एको कनमा नहि आयल छै हमरा लग। हमर नहि बाजू, हमरो श्याम बाबू कुछो करबै, हमरो दुनू प्राणी कोनो काम करबै। ठीके छै। मिस्त्री के मन तऽ काम करल तऽ करतै, भड़काबै लए नहि आबऽ, जा अपन काम से काम ठीके कर छै। लिअ। आ, हम भड़काबै लए आबै छियै ने। हाँ। तऽ अपन पैसा अपन जोड़लहा चितलहा कमा के लाब आ देखाब तू अपन जोड़लहा चितलहा हमेशा कतऽ एकरा सबके दै छ सब तऽ हम तऽ सब तऽ हमही दै छी ने। ठीके कहै छौ, हमर कनिया मंगनी में मुंह लगबै चल ने जाय जो ओहिठिना। तोहर कनिया तोहर ससुराल के तऽ सब ठीके कहतौ, बाबू छियै हम एते बड़का बनौलियै पाइ या पैस के, हम सब दिन गलते केलियै तोरा। बुढ़वा के कहि दौ ओतऽ से चलि जाय लए, नहि तऽ हमर मुँह से बात सुनि लेत, हम कहि दै छी। कोन दिन तू शुभ शुभ कहै छ से आइ तू बात सुनब हमरा? हम ये छियै ने से इतना टिक गेलियै, दोसर गोरा रहतियै ने तऽ कतने दिना पहिले भागि गेल रहतै, छै कि नहि छै? हाँ ठीक ठीक ठीक। हाँ भागि जात ह तऽ फेरो घुरि के आ जने तऽ आय। आ तऽ जने। एतै तऽ हमरा लए नहि एतै। तऽ कैला सुनबै छौ हमरा, धाक करा देखबै छौ ई मौगी। देखै छियै मौगी मौगी करै छै। हे? मौगी कहतै हमरा, अहाँके मौगी कहबे ने करलियै, ई मौगी कहत। हाँ मौगी बुढ़वा ने कहू। बुढ़ौरा न तन। अच्छा हाँ अखुन तऽ नहि बुझल हौ तोरा कुछ, हमरा कुछो कह तू सुनबै ने केने अभी। ई बुढ़ौरा के कह दियौ हमरा एक सोझा में से चलि जाय लए। तू चल ठीक ने नहि जा, हेतै। मंगनी में डिस्टर्ब होइ छै हमर कनियो जनो तोहर सब। मौगी कही पछाड़ी घुरि के बजतौ नहि रहल। कथी लए हम पैसा हम पछाड़ी घुरि कऽ उड़ान चला तऽ कथी लए भिन करल जरा ए, में भीमा। राखतियै। हाँ काका कह। काम सब छोड़। कह। काम सब छोड़, तोरा ढौआ कतऽ से मिलै छौ, के दै छौ ढौआ, हम दै छौ कि दै छौ? देखा काका बेटा कहने हँ, बेटा कहलकै बनबै लए मिस्त्री कहि के लेलकै हमरा हाँ से तऽ ठीक करि दै छियै काम। करेक्ट वेरी गुड। तऽ आब ओकर पैसा बाप तऽ उ देतऽ ने? ओकर ससुर देने छै एतऽ, आँय ओकर सार देने छै। सुनऽ ने काका। खरीद ने तू खरीदने छियै हम ने रौ। सुनऽ ने काका, हम कथी कहलियै कि खटो नहि है तऽ पैसा देतै, आब तोरा कहने छोड़ि देबऽ तोरा बेटा के मनमे तकलीफ क्या हेतै कि हम पैसा लोने छी देलको आइ तक, क्या पैसा देलको? ये हम देम ये बुढ़वा के कि नहीं देने है, पकड़। 4-5 हजार पैसा बेसी देबै। देने है। हमरा से हमरा अथी में से 10,000 रुपया हरायल छै बौआ। अच्छा बुझली कि नहि? ट्रंक में से हमरा ट्रंक में से 10,000 रुपया हरायल छै आ 5,000 रुपया तोरा दऽ देलको। 5,000 के बाँस ताँस लौने है तऽ बाँस तऽ हमरे में से काटि के लौलकै, औकात तऽ नहि छै, कहियो रोपलकै तऽ नहि है, बुझली ए, कि नहि? बुढ़वा के कहि दियौ औकात के बात नहि करै। अरे हाँ बाप भीमा रे, भैया कैसे ए पैसा कह तऽ बेटा तऽ बेटा पुतोह जे छै से डेंजर छै, एकरा एकरा कह ने चलि जाइ लए प्रतिष्ठा बचा जा कऽ। ने काका की करबह तऽ आब देखऽ समय साल एने आ बेटा हमरा मिर्गी चढ़ल जाइए, मुँह लगबह तऽ हेतौ हम बढ़िआँ। कुर्सी पटक देम बुढ़वा के माथा पर। है मिर्गी ठीक नहि छै तू लकबे तऽ बुझै वला चढ़ा छह। हेरो बुझैये वाला सब दिन मार खाइ छै बौआ, सब कहै छै तू तऽ बाप छ धिया पुता छै छोड़ि न दह, तऽ वएह बाप सब दिन छोड़िते भीमा जाइ छै भैया ने। हे तब हमरा माथा पर मुतै छै धिया पुता सब। की करबह बचपन में माथा पर मुतलका, अखन तऽ आब की करब बाते कहतऽ की। भीमा भैया हमरा कनिया के मिर्गी चढ़ाओल जाइ छै, कह तऽ चढ़ि जेतै तऽ केना? जा ने काका कनिका साइड बना कामो करऽ दहन आब देखियौ। मिर्गिया खानदाने छै तऽ मिर्गी नहि चढ़तै। की करब ई बजर खसा बुढ़वा के हम बजर खसा देब, हमर खानदान के नाम लेलको है तऽ। तऽ खानदाने के ने नाम लेलकै। कथी ले खानदान, अगर खानदान से कम हमर खानदान नीक छै? नहि तोहर खानदान तऽ के ओन्हरे ने तऽ बियाह टोपी कऽ लगायल। लेला। हाँ आँय भीमा बियाह भैया होने हे कऽ लेला। बुढ़वा हमरा बुढ़वा चलि हमरा जाइ नहि बजा बेसी, बुझलो ना? ले साइड भऽ जा ने काका की करबह जा हौ जी, कह कामो करऽ दह देखै छ बजे कते बाहर कनिया में बजे ह हेरो माथा पर कन्नू दिमाग नहि लै रहतै छी तब हम, ने छोड़ू। सोचते एको रत्ती। माथा पर साड़ी लै छियै। देखै। उड़ान रहतै बुढ़वा के भीने न करे दियै, जड़ में राखतियै तब ने बुढ़वा के इज्जत करतियै की। तोरा बुढ़वा के बेटा- इज्जत रहलै कथी राखि देलकै कहीं चुप हमरा? रहते कनी, एकरा हम मुँह नहि तऽ देखऽ चाहै छियै हम अकल मुँही के। तऽ तू जो ने एहिठिना से मुँह नहि देखऽ चाहै छी बौआ तऽ तोहर बेटा छ छ कि नहि, सब दिन तूहे पाल पोस करबह? पढ़ ले नहि, नहि, बात आँय? पढ़ै छी। घर में हमरा सहयोग नहि करतै तऽ भिन करबै कि नहि करबै? ओ तऽ स्वाभाविक बात है। आँय? हाँ तऽ लेकिन तेकिन कोनो आबै छै आ देने छै जगह जमीन हम ही कि अपन एकर ससुर देने छै, देने छै एकर ससुर। हाँ जमीन तऽ अपने देने हो। बाँस केकरा में से काटने छै? हमरे में से काटने छै आय तऽ सब कुछ देलियै हम आ बेजाइए भऽ गेलियै हम कुछो कहै छियै तऽ धरा छूटै छै एकरा सबके। अरे तेरी बेटाके फाड़ नहि भीड़। देलह? घर बनबै छी, बनबऽ न दहो। तऽ बजै छै केना से? हमसब कुछो करै छियै तोरा कोन मतलब, तोहर पैसा तोहर कुछो जानै छियै तऽ नहि जानै छियै तऽ हमर जमीनमे से निकलऽ। हम बूढ़ छी, हम ककरो आनि लेब, ककरो हम पोसपूत बना सकै छी, सकै छियै कि नहि? देखो नहि हे, करब, हमर ओना नहि बेटा करब। छियै तऽ हमर सहबै, पुतोह नहि समाज सहतै। की कहतऽ? एकरा फेर हेलो मिर्गी समाज कुछो कहौ, बुझली कि नहि? सब कोई आदमी है जीवैत में सब बात कहै छै, मरतो दम तक कहै छै राम नाम सब है, सबका यही एक बेर कहता है। मिर्गी उठा दिए, एक बेर मिर्गी उठा दे। बुढ़बा जेबै तऽ कि हम फटा लू एकटा? ए, ई लाठी से बहुते कोई के ठीक केने छै, ई लाठी फेर नहि उठबऽ पड़े चूना लगा के, से हम कहि दै छियै। तोरा हँ। के मन हमरो मारबऽ लाठी लए कऽ, वएह लाठी तोरा पर बजारि देबऽ उल्टले हम। ई बात सोच लिह, दिमाग में याद कर लिह। संस्कार वएह सिखौने छलै माय बाप। अरे भट प्रतिष्ठा के काम छौ कि ने? प्रतिष्ठा वाला बड़ ने हट रे, प्रतिष्ठा पर से बदल पूरा। झाँपल। जेबा तऽ कि ने भिन करला अपन जमीन में जाकर रह, हमर जमीन में नहीं आबऽ। कुर्सी पर बैठ। हाँ नहीं बैठबै ये, एहि खातिर तखन से हम चुप छियै, आब नहि चुप रहबै हम। जहिया बियाह कर लए गेलियै घो के डोली छलै, एते झाँपने छलै, हो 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 करै छलै। अखन हम बजै कहै छी हमर पछुलका बात नहि बजै लए बुढ़बा के, तऽ ठीक पकड़ के हम बुढ़बा के ठीक कर देम एठ ने। रह ने, पछुलका बात नहि बजी ने, अगुलका जे छै से बाज ने, कि नहि? हाँ ये हाँ अगुल के तऽ बजै छी, ओहि बेर मे कहै छलै कनि जोर से बजै, नहि सुनै छै तऽ बड़का भारी संस्कार बोकने छलै माथा पर। अखन संस्कार कतऽ धैले, टॉयलेट मे कि अथी बाथरूम मे? कहिया बुढ़बा हमरा गाड़ी में आबै छलै, यहाँ के लोक के बात करै छै, कहिया गाड़ी में आबै छलै, कर के आबै छलै। आब कथी लए चलाबैया गाड़ी में से बुढ़बा के नहि कहै छियै? अपना बुढ़बा बड़ संस्कार लए कऽ चलै छै। हम तऽ कहै छी बाबू गो बाबू चलि जो एहिठिना। हेलो आब हम की करबै एतऽ, हम बेइज्जत करै वला थोड़ी। हे रे बौआ हे, हाँ काका। बे नीके कुशल बना दही, की करबै छै तऽ कोइ सब। नहि ये, एहि बुढ़बा के बात नहि बैठू, बैठू कनिक ला जिराबू, हम पानि लए कऽ आबै छी, बैठू। छोड़ दियौ नहि काम ले। ले, छोड़ू काम, काम ताम नहि छै करैके, बैठू तऽ। हाँ काका कह। बैठ नहि, बुझली कि एकल मुँह एकरा अकल नहि छै, ओनाहिते कहै छौ। बैठला से काम हेतै? 10 साल लागि जेतै घरे बनबै लए, बुझली लिअ कि? ये, हे, पानि हमरा लिअ। अकल नहि लिअ छै। सबके पी। बुझलियै हमर संपत्ति तऽ लो, लुटेबे लो। करबै। हम किन गान लिए पानि अलिये, जान पानि खातिर पी। ए बुढ़बा लेबो के नहि पानि पी। हटेलियै ये, भागल ने हमर आँखि के सोझा में, हम देखै लए नहि चाहै छियै एकरा। हे, जाइ छै रहू ने। नहि, की तखन से करब? की करै छल? काल्हि हम दोकान पर से एकरा भगाओ, हमरा नहि देखै लए चाहै छै एकर मुकान, हम भगाओ ने ये। अलिये तऽ बैठू। तोहर मुँह चलि में जाइ। तेना सोना ठोकल हो आ चानी ठोकल हो, तोहर मुँह हमरा बड़ नीक लगै छै। कहि दै छी बुढ़बा के नहि हमरा बेसी बजै लए। हे, नहि बजै भगाबू बैठू। ने हमर आँखि के सोझा से, हम कहि देलहुँ ने भगाओ एकरा। कोइ अगर थर्मामीटर लगा दै चेक करे वला के बेसी बजै छै से अपने बुझा जेतै। थर्मामीटर बनौने छै। जोर नापे वाला है जे थर्मामीटर की बजैयो वाला? बजैयो वला हेतै ने, जे बेसी बजतै ओकरा बेसी देह गरम हेतै। और कथी ओइसे ने हम नहि बुझै अतिया छियै। हम नटीन भए गेली, कहाँ छलै अपन नैहरा में नटीन? ए, अतिया नहि। के नटीन तऽ भए गेली, या बुढ़ा नैहरा। सब से बजे अबै छलै हमरा। नैहरा में एते भला आदमी छलै जे 5-7 टोल में नाम चलै छै। नाम की नहि चलै है? छै तऽ हाँ, सबके बुढ़िया लता- के मरलै आ बुढ़बा रहलै, ओ मरि जेतै कहिया की था। हम तऽ मरबे करबै हे, तूहू बेसी दिन नहि जीवह ओना करबह तऽ। बड़ हल्ला करै छ। देखबो की हे भेलै? बौआ एतऽ आबै, ई मौगी हमरा नहि रहत देतौ बौआ घर। हे, देखै तऽ पुतोह के जे मौगी कहै छै। तऽ कनि बजै कनि तमीज राख न। कथी बौआ तू तखन से नहि सुनले छ? ओते निमन घर छलै से ओकरा भिन कर अपन कुछो करू। अरे निकम्मा के हम घर में रह देबै? आय अपन कुछो जौन करू। लए कऽ घर बनबै छी, बुझली भैया रे? हाँ तकरो ई किछो से किछो कहै छै। चल चल, ओकरा जे जे मन से कर दह, चल। तू नहि बुझै छी बौआ, रुक के समझाबै छै सबसे कनि। बेसी इएह बुढ़बा बुझै छै गाम में, और कोई बुझै छै? अहूँ रसे रसे बाजू न। कथी रस रस बजतै? बूढ़ा एकरा छै। एकरा माइक के कोनो काम छै? एलाउंस रसे के रस बाज। रौ एकरा रसे रसे अरे चुप। रसे रसे। एकरा माइक के कोनो काम छै? एलाउंस के स्पीकर के कारण आवाज ओनाहिते चौगम्मा बे सुनै छै कहता। आय हम सुतल छलियै से हम चलि एलियै। एकरे आवाज छै कि ने? तोरो आवाज छलै, ओकरो आवाज छलै, एकरो आवाज छलै। जरा लगै छै ई बुढ़बा सुगे छै का चुप चुप मारैत रहै छै। अहूँ बड़ बजै छियै। कथी लए नहि बजबै ये? हम घर बनबै छियै, हमरा मन तऽ जौन के खटबै लए कि हमर घर वाला के खटबै लए कि नहि खटबै लए, ई बसते बुढ़बा कथी लए हे बुढ़बा? बेसी अथी चुप रह। बुझलक कि? लुटा दह चल, चल। घर में छोड़ू, लुटा दह संपत्ति नाश कऽ दह, तोरा सबके जे मन होइ छै से कर, बुझलक कि? आइ तो आइ दिन से तोरा घर में थूको फेकै लए नहि एबो हम। तऽ के चल, कहै चल, छै चल। आबै लए? चल नहि घर बड़ बनेबै बजै छै। ध्यान करबै तऽ भंडरा में आइयो। बजरे खसा देब बुढ़बा के बोले ल भंडारा संडारा में तऽ कथी बुढ़बा सब मरि गेल छै गाम के? ओहिना कहै छै, ओहिना कहै ओहिना कहै छै। छियै। ओहिना कहैत कहैत तऽ बुढ़वा तऽ चलि एलै कनि अंगना घुसकू तक घुसकू न करै छै। हाँ भीमा, भीमा भैया गो, हमरा आरके देखी तऽ जोड़ी बढ़िया लगै छौन गो। हाँ हाँ, ए लगते बढ़िया। अपनो के जोड़ी लाखों में एक छै, बुझलियै ना? लाखों में एक छै। बुढ़वा चलि आबैत रहै छै डिस्टर्ब करै लए। बुढ़वा के तऽ आँखिमे मोतिया बिन नहि मारि देलक, सुधबो करी कम करतै। ओ चश्मा नहि भाङि देलहुँ हम, दोसर दिना तऽ कहि दै जे हमरा चश्मा छोड़ा लै छै तऽ आओर बेसी देखऽ लगै छी। चश्मा लगेने रहि दियौ। लिअ, हम जाइ छी अहाँ खातिर गरमा गरम चाय बना के लए कऽ आबै छी। हेतै हेतै। हेतै ने? बाप रे, लिअ, आबै छी। लाखों में एक छै हमर कनिया। भीमा भैया। हाँ, बोला बोल। देखै छी बुढ़वा का, बूढ़ माँ आबैत रहै छै इज्जत खाय लए। की करबह आ, बूढ़ पुरान तू कनि बर्दाश्त कर न बाप ह। हम तऽ बर्दाश्त करबे करै छी। हमर कनिया के कहै छै तते बिजली करेंट मारै छै ने देह मे, एको बेर ने रस से बजै छै। सुन, बूढ़ पुरान भेलै, बुझलह कि नहि? बूढ़ पुरान के आब धिया पुता के मति होइ है, बुझलह? हँ। तऽ कनि अपनो कनि सह, बर्दाश्त कर। सहै छी कि खूब सहै छी। नहि सह बाप, लेकिन दोसर हम सहै छी, हमर कनिया सहत? नहि सहते, समझौता कर, कनियो के समझौता कर। समझौता नहि कए सकै छी, एगो महग टैलेंट छै हमर कनिया। अच्छा। ई अभी पहिले एस समझाबऽ, की की नहि समझाबऽ, पढ़ने समझाबऽ। छै। सुनै छियै? चाय बनि गेलै, आबू। आबै छी लै लो रह, चाय नेने आबै छु, बढ़िया से बना जत।